गे माय, गे माय, जहिया से हमर बहिन अइलै य तहिया से हमरा घरे आदमी के लाइने लागल है कि जाने गेलिए। भौजी, अहूँ अइलिए हमरा बहिने के देखा। हाँ, मन के बात बुझ गेली भौजी। क्या है मरने? मरनी घर में यहाँ से कौन काम है से? बजाइए ना, बजाइए ना। भौजी। ए, कौन काम है से कहू। ये देखे छी कहानी चर्चा पूरा गांव में आ गाना के बहिन बड़ी सुपर है। सुपर केला नहीं रहता उच्छानेपुर वाली के बहिन है। हाँ ये भौजी। के बहिन मरनी, मरनी। हाँ दीदी। या देखी के आलो। बैठू बैठू। वाह गजब आ गया आगे बढ़े। बुझाई है कि नहीं दोनों बहिन मुंह से मुंह है कान सेम टू सेम लगी है। ए, हम जीजा हो आप। हाँ। ए, हम बड़का जीजा। प्रणाम। प्रणाम। इहे बहिन हमर शहर से पढ़ लिख के आयल नहीं के बहिन। हाँ दीदी। हाथ में सोना और पहनने बुझाइए। ए, आ देखी ना मोतिया है। क्या तल्ला है आओ? ए, पत्तला। तल्ले है। हाय, अहाँ सब नहीं बुझी छे ई लड़की के शौक है, ए, डिजाइनगर है। एक बात कहूँ भौजी? हाँ। ए, आगे बढ़ पूरा लगियो सुगा। अब बात सर सुगा नहीं लगे, ई सातों पता तो लीलकंठ लगे। गे दीदी ई सब कथी कथी बाजै छो? गे बहिन ई दुनू के जीजा लगतौ तो ओहने मजाक करी हौ। दीदी अहाँ कहने छल जीजा ओरे तो तो चौरी घुमावे ले। हाँ हाँ चला ना, चला ना, उहे घुमावे ले। हम सब छी ना। ये बुझली अहीं दुनू के नाम कहलिए। के कोनो काम के नाम चक्षिणा कर छी। ए, तोरा से पहले हम कर छी पूछी दा। बस तोरा से पहले हम कर छी। बस पूछी दा। धुले लागल छी काम के। चुप चुप चुप। अहाँ दुनू कोई मिल के हमरा बहिन के हमर खेत पथार चौक चौराहा जतऽ बाजार लगे उ मंदिर हो। हाँ। मंदिर पर दुनू कोई लइए जबे घुमा दियो बुझलिए। ओ बुझ गेली भौजी। चल जो बहिन जो। चलो ना हम जीजा हो आप। आई देख के। जीजा। आई देख के। आ नीक से घुमा देबे या सरुआ। कौन देख के जेबी? आई देख के। ना ना आई देख के चल ना। हाय आई देख के चल सारी। अहाँ सब जना घिचा तानी करै छियै जना बुझाई जे जना कथी रही तखन। मरनी चलू बिच्चा दका। हां तो बिच्चा दके तो मंजूर है। गे my, गे my, ई लफुआ सब की की के यनहर से हर यनहर से हमरा बहिन के करियै एते ने मजाक करते हमरा बहिन के कहूं पिता के भाईगो के ने चलि आबे इहो सब बड़ मजकुआ है। ये ना ये देखियो ई जते देखाय हम ई पूरे हमरे है। अहाँ के छियै? अबे यार खाली झूठे बाजै छी। नहीं नहीं ई जे है ना ये खाली एकर गोरहा वाला है ये। हां। ई नहीं है। हां। ई खेत ऊ खेत ए ओत्ता नहीं देखै छी ओत्ता। हां। पियर का, पियर का फूल। तोरी के फूल। नहीं आ बड़ी दूर चल गेली ई रहरी के फूल। ई सब हमरे है। से ना ए ना ए ना ई सार झूठ बजैया। ई सार के जे कुछो नहीं एगो बकरियो के फूल नहीं है। हम झूठ बाजै छी कि तू झूठ बाजै रे? है सार है। कैला झगड़ा करै छी अहाँ सब? ई बात सुनू ना हमर आउ ने। आ देखियो ई कतरी ना ई रोड। हाँ। ई पिच वाला के बगल में जे रोड में जे पिच है आ उ रोड जे है 52 फीट के उ रोड हमरे है। बस सर। अहाँ के छियै। जानू ए साली। कथी बाजै छी? साली साली ई तो सरकारी वाला रोड है। ना ना डार्लिंग डार्लिंग सरकारी वाला रोड नहीं है। जीजा कैला अहाँ सब उ डार्लिंग करै कहया छी? देखो तो डार्लिंग कहया उ। साटो डार्लिंग हो। सुनू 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 हैं? हमरा अपन दीदी के खेत देखे के है। आता जाओ आता जाओ। ना ना आई देख आई देख आई देख। ये नहरे खेत ए सर धाता पका खेत देखे भी हम। हम धाता पका खेत पार्टी देखे पके खेत के पार्टी पके पार्टी ना धाता पका चलू। पार्टी रुको रुको छोड़ू हम नहीं देखा के हम जाइ छियै। सार देखली खिसिया गेले धत्ता पर खेत है अब जब खेत में बहुते बढ़िया सरसों नहीं के खिसियाओ फूल नहीं है। यहाँ। चलो ना दिखा दी छी, चल कितने बढ़िया खेत चलो लगैया। ना। छोड़ू छोड़ू हम जाइ सकै छी। रास्ता दिखाओ। हट कर चलू हाँ गाड़ी गाड़ी हट चलू हाँ गाड़ी गाड़ी हाँ चलू ना जाइ छियै। चलू ना हम चिन्ह ए सार। अरे सार हमरा छाँट के साल जा रहल छै हम तोरा पिछाड़ी छोड़बौ सार हमहूँ आबि छी चल न तू। अरे बा, ई चोरी में की भरल है? ये खेत आया है आ दीदी के। ई तो असगरुआ भैया बुझाइया। ई के ई रूपचन माँ ई के ही लड़की? ए ई तो उछनरपुर वाली भौजी के बहिन है ये। आई दुनू गोटे केना घिचा तानी कर रहल है आई सुनसान चौरी में। ओई में का साग आगम खुआई नहीं नहीं, एहिमे के साग नहीं खा, एहिमे पूरा गांव के आई सुन, पूरे गांव के टॉयलेट के एहिमे आबै छै पानी। सुनू ने कहै छी है, उ खेत में वही खेत असगरुआ हे कथी टाइम से कर देबो ना, चलू। जीजा जीजा रे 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 रे, कथी करै छी तू सब रे? नहीं की रे होशियार चान, का कुछ करै छियै? वही ने खेत देखे आयल छियै। हाँ खेत। ई जीजा कहै छु खेत देखे ला आयल छियै कि हमरा घुमावे ला आयल छियै? से बात नहीं, ये हमर गांव के आदमी बुझलियै, ताहि दुआरे कहे एकरा घस कर दियौ ने, गलत सोच लेते गलत। ओ गलत ठीक छै। ए खेत देखे आयल छै? आ ठीक है ठीक है, हमरा तऽ बुझाइल कि कथी ने कथी तोरा सबके। नहीं नहीं नहीं, खेते है। ओ होशियार छौ, तोरो बड़ होशियारी वाला दिमाग रहे, जा जा। अच्छा छोड़ा छोड़ा, ला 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 ला। हाँ जा न जा। अच्छा छोड़ो यार, अहाँके हम दै छी ने काम। रे रे सा कर तू खेते छी ओकरा रे, ओ जे आओ ओ जे आओ। अहाँ सब कैला न करै छी, छोड़ो। हम जाइ छी दीदी के, हम कहि देबो सब कुछ। नहीं नहीं, अहाँके एगो चीज देखाबे के बाकी है, हम कुआं देखाब अहाँके, कुआं चलू ना। हम आब गोर लागै छी नि, हम कुआं देखो न खेत देखो, हम जाइ छी। मरनी है एक बेरी बात है। ए अब कुआं नहीं देखो, हमरा खेत दिसन चल ने, हम आके भाल देखाइब भाल। ओ तो खेत में भाल रहे हो। हमहूँ देखो भाव। चलू चलू चलू, हमरा जोरे जतै। कल साहब हमहूँ देखने छी तोरा खेत के भाल। हमर खेत में भालू त हमरा जोरे से छोड़ा दे, चल। हे हमरा जने नहीं जाब, सार ने कहल के तियो हम पीछा लागब। कितना गर्दा माटी सब है रोड पर, कहिया पिचिंग होते नहीं होते। एकटा केरो के अथी गिरले जाए हाथ था मर्दाना के कहली कनी सिर पहिया लगा देते तो अपने टूर मारने फिरते, आ हमरे कहते जमे काम धंधा कर। ई जो कहूँ लटक गेल, कहूँ जे टूट जे जाओ आय तक ने खाइले जोकर ने धैले जोकर ने कथु करले जोकर होती। आ माई के तते केरा पसंद से हबे करे, आई मर्दाबा द्वारा बुझाई केरो सैर पैक जते आ अथिए में कि टूट के गिर पड़तै, रे भाई, ठेकान नहीं। कैला बजने रहे छी, अकेले घर में कुछो नहीं फुराइए तो चर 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 बजने हां रहे छी। अहाँ के बड़ फुराइए त कहाँ आई के अथी कर देलिए या? अरे तो गेल रही ओकरा से बांस मांगे तो कहल कि आइ देखी तो कल के अथी लेने है, सहारा लेने है, निमन लगे अहाँ के। आ ठीक है हम लगा देबे ना। सुनू ने एकटा गप छली कह लागी हमरा ना कहली है, सुनू कहली उ छनलपुर वाली भौजी के उ बहिन नहि आयल है त कथी बियाह करब ओकरा जोरे? अरे हमरा अहाँ छिते छी एगो, अहाँ हमरा नहीं सम्हरै छी, हम ओकरा से केला बियाह करबै त कहू कैला तो? ओकरा बहिन के बात लकैलियो त? कहली उ असगरुआ भैया आ रूपचनमा ओकरा बहिन के लगे गेलै चौरी में, आ दुनू गोटे हाथ पकड़ पकड़ के झिक्का झोरी करै छै एना से। ब्रेक लगाओ, झिक्का झोरी करे चौरी में? हाँ, हाँ। मरनी जोरे? हाँ मरनी जोरे। त अहाँ उहे देखल गेल छलियै? ये रास्ता दने अपन खेत देखी त अबै छलियै रास्ता दने। आइए त एगो बात हमरा कहू त, अहाँ के नजर पड़लै त त दोसरो आदमी के नजर पड़ि सकै छलै। ये वो ये नहीं केओ छलै, या हम भी देखले और त ये- पुछलियै हम। त हम उहे त अहाँके कहै छी, उ छनकपुर वाली दीदी के बहिन कनी दिन ला गाँव में आयल है कि ने आँय, आ उ जे ओना करते चोरी चाचर में त अहाँ देखलियै, बुढ़बा बुढ़बा कोई देखतै, कोई बूढ़ पुरान देखतै त कथी सोचतै? गलते सोचतै। तो उहे बात न हम अहाँके कहै छी, और हम पुछलियै त हमरा कथी कहै छै, नहीं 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 खेत देखाबे आयल छी, खेत देखाबे आयल छी। खेत देखै झिक्का झोरी क क असगरवा रुचन में हाबे करे एक नंबर के। हमरा त शंका लगै छल, बुझै छी? शंका नहीं, हम जाइ छी छनकपुर वाली दीदी के घरे आ ओकरा कहबै ई बात सब गलत है। ए पहिले हमरा खाय ला दू तब अपन जाइब जा। मर्दवा के अपने काट के खा लू ना, हम अबै छी, बड़ जरूरी ई जरूरी है कि खाना जरूरी? अच्छा ठीक है, त जल्दी से हम गोर हाथ धो के जाइ छी हम। सब भंटा के गाछी है कच्चा है, केना के जरा दिए? कहली सूख जाते त जेहे दिन एहि पर खाना बनते उहे दिन बना लेबै, सुखबो नहीं करिए। दीदी। हाँ कनिया। कोनो काम धंधा करै छियै? देखो न जरना के सुखाबै छलियै। हे लेकिन अहाँ ध्यान नहीं दै छियै अपना घर दुआर पर, जरना पर ध्यान दऽ के कुछो नहीं होत। हम अपना घर दुआर पर ध्यान नहीं दै छियै? कथी तू बाजै छा? ये दीदी हम अहाँके घर के खिलाफ कुछो गलत सलत नहीं बजै छी, हमर बात जे सुनब ना तऽ अहूँके झटका लागत। झटका? हाँ। एहन कोन बात है जे हमरा झटका लागि जायत सुनि कऽ? एगो बात हमरा कहू तऽ मरनी कतऽ हब? मरनी घूमऽ गेलै यऽ। केकरा जोरे? उ असगरवा न हबा, असगरवा रूपचनवा बड़ बढ़िया आदमी है ना, त ओकरे पकड़ले बुआ ही दुनू के घुमा ये दियो। दीदी एगो बात कहू तऽ हाँ। उ असगरवा रूपचन पूरा गांव के आदमी के गरै है, पूरा तते बदमाश है से, आ एकटा अहीं जरे कैला मिलान हब? हे कनिया तू नहीं बात बुझे छा, अब दोसर तेसर आदमी के गौर ही तो ओकरा, हमरा घर अंगना में अभी तो भौजी भौजी सब काम कहै छियै तऽ सब कामो कऽ दिए तऽ ओहि दुआरे हमरा नीक लगैया। नीक लगैया आ भौजी भौजी करे तऽ अहाँ बुझै छी बड़ नीक है, तऽ ताहि दुआरे अहाँके बहिन के चौरी में हाथापाई दुनू करे हबा, कोई ओनी से घिचैया तऽ कोई कहाँ से ओनी से घिचैया। है कनिया, तू केहन बात बजै छ? असगरवा रूपचनमा ओहन ना है। ये दीदी कत्ता बौआ छी, उ दुनू तते बदमाश तते खच्चर है ना से हबे करे। हमर मर्दबा गेल छलै चौरी दिशा तऽ कहे हे से देखू ने एना एना मर्द जरे उ दुनू करे छलै। एगो बात कहू, हमर घर वाला देखल कि हमरा आबि कऽ कहलकै कि ने, आ गाँव समाज के जो कोई देखते तऽ कथी कहते, हे उ छनपुर वाली बहिन के देखी केना करे छड़ा मर्दबा जरे, तऽ अहाँ के नाम तऽ हंसत। हे कनिया, ई बात तऽ तू सहिए कहै छह। 2 दिन ला बहिन आयल आ जिंदगी भर ला अपन अथी बदनाम कऽ लेबै गाँव में। हे कनिया, तू रहता, हम जाइ छियै, हम अपना खेत दिस पठेने छियै। हाँ। हम जाइ छी देख। जाओ आ ओकरा दुनू के कहब हमरा बहिन जर के एना ना करै छै, लोक देखल कौआ। हम ओकरा विश्वास पर अपना बहिन के कहला खेत पथार घुमा दिए के बेचारी लागे। तऽ धिया पुता है, उ क्या न गेलै आ दुनू फायदा उठबै है। हमर बहिन नहीं ऊपर नीचा कुछो बुझे, हम कते बड़का पागल छियै जे छौड़ा सब जरा पठवा देले। हे कन्या, नहीं केकरो लबो जे हम जाके देखै छियै। जाओ अहाँ देखाउ ग, कहै छी विश्वास पर कोई पठाबै है। आब धरखने चोरी में ओ हाथापाई करतै, कोई ओनी घीची कोई ओनी घीची, तऽ कोनो तरीका भेलै? भन्ने जाइ है दीदी, भन्ने झगड़ा कर। गे माय गे माय, कतौ नहीं देखै छियै छौड़ी के ओहि रूपचनमा सबके, हम कतऽ ताकत जइयै? ई एना करै छियै अपना खेत दिस तऽ कतौ नहीं देखलियै, असगरुआ के खेत दिस जाइ छी कहूँ हमरे तऽ लऽ के नहीं चलि गेलै, हमरा तऽ आब टेंशन हुअ लागल। एगो बात कहू मरनी? हाँ कहू ना जीजा। अहाँके गाल लेकिन बड़ बढ़िया है। आ नहीं, उ झूठ बाजिया हे। अहूँके गाल बड़ बढ़िया छै। आ सुनू ना, सबसे बढ़िया अहाँके तऽ ठोर पूरे सुगा से कनिको कम नहीं, गजब के ठोर लगैया। रे सारे रे ठोरे पर देखै छी साल, देखी ना लाल लाल केस। ए, तू केस देखै छी, एकर देखी ना 5 तला झुमका। तू सार तू अखनी देखै छै, ई तऽ हम 5 तला घर ही देख लेने छलियै। कैला अहाँ सब अपना हमर तारीफ करै छियै? एहि लागी कैला कि अहाँ नहि हमरा गांव में सबसे सुपर छी। नहीं नहीं नहीं, हमरा जिले के सुपर छी। बस सर अपना देशिया के। ओ तऽ हम बचपन से पेटे से हो भी सुंदर, आके भो दीदी जो है ना वो बड़ सुंदर है। वाह, उ काने सुंदर है सार जे से अबै छै। ए चुप, हमर दीदी जरा कथि अब बोलबी ना मुंह नहीं तो उ सुंदर नहीं तो कथि उ छुछुनर है। उ सुंदर है तब नहीं सुंदर है। ओकर बात छै कहलिए मरनी। हाँ। एगो बात का हो? कह ना। आगे देख के हमरा देह में गुदगुदी उठिया। कैला? आ मरनी, हाँ। एक बात कहू? कहू ना जीजा। अहाँ के देख के हमर मन करे कि हम मर जाइती। मर जा सार। मर जा ना जीजा, दुनू जीजा मर जा। ए मरनी से बात नहीं, हम एगो बात कहला चली की कथी? लेकिन मन से निकल में नहीं। कहलिए कथी? अहाँ हमरा जोरे बियाह कर ले। हमरा जोरे के बियाह कर ले करही बा? उड़ बहिन। नहीं, नहीं, नहीं। हमरा बहिन के अहाँ दुनू के मिल के कथी कर छियै? अरे खेत देखाबैत रहलियै। खेत देखेली ना, अपन खेत अहाँ के खेत सब खेत देखा देलियै। देखा देलियै? हाँ। त घरे के लाइन पुगली हमर बहिन अखन तक ला? कहै छै चौरिया में नीक लगैया। कथी कहैत रहलियै कि दुनू के मिल के खिस्सा सुना ने, त खिस्सा सुनाबैत रहलियै। दीदी ई सब झूठ बोलै छौ, देख न कोई हमर गाल तान दै छलो, कोई हमर ई झुमका लारै छलो, और हमरा ओ त ताना तान करै छल दुनू गोरा। आब कहू कथी अहाँ सब कर छले हमरा बहिन के से कहू त? हम नहीं, ई सारूप चनमा। नहीं, उ छरूप वाली भौजी, हम नहीं, माँ के क्रिया खा के कहै छी, ई सार। हाँ, बाप के क्रिया, बाप के, बाप के क्रिया। ए, दादी के, दादी के क्रिया, ई सार। चुप ले। सबसे बड़का गलती हम कैलिए जे यहाँ सबके विश्वास पर अपना बहिन के पठा देले अकेले। ए, ओ, ओ, छरूप वाली। हाँ, चुप ले। अखिन तो अपना बहिन के कहियो हमरा जन जाला कोनो डर है? नहीं तो जाते। तोरा जरे केला कथी, हमरा जरे जरे कथी बात रे? चल निकल निकल निकल। हम नहीं जेबो दुनू गोरा निकलो, करे। निकलो, निकलो जैसा। कोनो ए, तो काम जाइ छी ना। हाँ, नहीं पड़ते। अच्छा, जाइ ना। कोनो काम पर दीदी के तो हम नहीं कह दे, कह दियो। जाओ ना। हाँ, तो जाइ छी ना। जो ना। तो धक्का केला मारे छी? पर हम तो बेचता थोड़ी ना छी। हाँ। चल दोस्त, चल। अहीं कने छली घुमा दियो तो घुमैलियो। ए, सार, मार खाइ से पहले निकल। धमका दी छै। ठीक छै ना बहिन? हाँ दीदी हम ठीक छियै। त गे पागल, तोरा जे झिक्का झोरी करथिन त तोरा घरे चलि आबऽ के चाही ना। हम त कहै छलियै हम घर जेबै, ई सब हमरा जाइला नहीं देलको। आ एगो कहै छै हमर खेत में भालू है, एगो कहै छै हमर खेत में कथी है, कथी है। कोरही बाई अपने है भालू लेखा मुँह कोरही बा सबके। तो चल घर चल।